हम नहीं ना, हम नहीं ना। नहीं ना। ठंडा ठंडा लागे छै। ठंडा लगे है तोरा धुआ कहि के मन का थकोच दो। जहिया से ठंडी पड़लै है तहिया से जै नहाय नहाय के तऽ नाम नहि लै है, से नहाय के तऽ नाम नहि लै है। हाँ। हे नौटंकी के नहि करू तऽ थकोच देबो हम। अरे हम नहीं ना, हम नहीं। चुपचाप रह, अखन 2 बाल्टी पानि से और नहेबो। कम से कम 5 बाल्टी से नहेबो तऽ हम नहीं ना। देखै छी मोल जे बैठल है देह में। की होइया? की होय है नौटंकी वाला? की होय है? जा जा जा, हे हे हे, हे। बाप रे बाप, ये कनिया ये हमरा दुलरवा पोता के ठंडी लगा के मार देबी। उठ उठ उठ। बाबूजी। हे हे हे। दादा दादा हम नहीं ना। देखी ना, देखी ना। कनिया पद बता भ गेली। हाँ, हमर एकलौता दुलरवा पोता है। भाई ठंडी लगा नहाबै छै, ठंडी लागि जेतै। बाप रे ए बाप। ठंडी तऽ कथी नहि नहेतै? हैं, बिना नहेले तऽ और मन खराब हो जाए। अब बात करे है के ठंडी है, नहीं नहेतै, मन बढ़ा के तऽ यहाँ रखने छथिन अपन पोता के। बाप रे, 4 गो पोता या? हाँ, एगो पोता है लो दके कुछ भ जेतै तऽ के हमरा दादा दादा कहत? केकरा हम पोता पोता कहबै? केकरा धऽ के रहब अहाँ? कुछो नहीं होता, सब हिनकर मन के बढ़ावा छ। खांसी होए लगले। बाप रे बाप, कफ बैठ जेतै। बैठ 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 बैठ। पैंट खोला, पैंट खोला। के होने भ गेलै या बुढ़ा मन बढ़ा के रखने, सनका के रखने है के। अछि अछि। हमरा पोता के निमोनिया भऽ जेतै, भऽ जेतै निमोनिया। ठीक हो गेलै। देखी कनिया, हम पैसा के इलाज के करबेतै, के करबेतै? बाप रे बाप। बाबूजी, बेसी दिन के बाद ना के कनी मनी छींक उक होबे। अछि। बुझी, अब देखी, अब लो जाओ बते डॉक्टर लग। अच्छा चल। छनका बनाओ, छनका बनाओ जल्दी से, काढ़ा बनाओ। हम बोला काढ़ा बनाओ, काढ़ा बनाओ जल्दी से। अछि। देखी, हाँ, नहीं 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 नहीं। अच्छा हटो हटो, कपड़ा पहना दे छी हम, हटो। जल्दी कपड़ा पहनाओ। चल कपड़ा चेंज। बौआ, कपड़ा पहन, कपड़ा पहन। पोटा कते लसरै छियै? पोटा नहीं लगला। ठीक है, ठीक है, ठीक है, ठीक है। ए मैं के पोछ। अछि। देखी देखी, खांसी होए लगले, ठीक होए लगलो। पकड़ लड़के का सर्दी लगा देली अहाँ सर्दी। बाप रे बाप। अछि। अब करबैयो इलाज, करबैयो। अब पैसा लागत तब पता चलत। नहीं चले नहाय ने कते की सब द्वारा नहाइलिए हन लोग की सर्दी भ गेलै किया? अपने हमरा पोता के ठंडी लगा देलक कनिया, ठंडी लगा देलक कनिया। मुंह की ताकै छी? जल्दी से कपड़ा पहना के डॉक्टर के पास लऽ चलू ने। डॉक्टर के पास ल जिए। हाँ। आय ये दया गे। देखियो, खांसी होए छोरा के लगलै। बेसी छिक छिकी होय लगलै, खांसी कते होय है के। अछि। गमा गए, सीरियस नहीं भ जाए। एक काम करै छी, ल जाइ छी डॉक्टर के पास। अच्छा ठीक छै बाबूजी। दादा। ले जाओ कपड़ा घर। पहना के ल चलै छियै। चल, ले कपड़ा पहना के लऽ। हे भगवान, बार बार कहै छलियै बबुआ के नहीं नहाइयो, नहीं नहाइयो बबुआ के, ठंडी लागि जेतै। से नहीं बात मनलकै आ नहा देलकै आ ठंडी लागि गेलै। अब तऽ डॉक्टर के पास लऽ जाय पड़तै। हमर पोता के की होतै भगवान? डॉक्टर साहब, हमरा दिक्कत करैया, चलै ने डॉक्टर साहब। अरे क्या दिक्कत करता है? ये पोका हो गया। फोका हो गया है? हाँ। किस चीज में? और रोसिन में। रोसिंग में? हाँ। अच्छा ठीक है। कहीं गिरे पीरे होंगे? क्या बोले? कहीं गिरे है, चोट उट लगा है अचानक? ना ना, चोट नहीं लगा है हमको। अच्छा। डॉक्टर साहब, एक फका हमको दीजिए ना, फाकते हैं। हट, बाप का बटौती है रे? हाँ, ये दे दे। तब से देख रहा है, खाए जा रहा है, खाए जा रहा है। चल बैठ। ए डॉक्टर साहब। हाँ क्या? जल्दी चलिए तो बहुत दर्द हो रहा है। कहाँ पे, कहाँ पे? ये। हाँ, इसको पकड़िए। हाँ, एक मिनट, यहाँ पे। हाँ। दाबिए कस के, कस के। हाँ, एक मिनट, मीटर उठ रहा है। दाबिए, दाब प्रेशर से। हाँ, कैसा फीलिंग हो रहा है? सुकून मिल रहा है। सुकून मिल रहा है ना? हाँ। कंपाउंडर, इसको कांटा लेके बबूर वाला घोप के बहा दो। ठीक है ये डॉक्टर क्या साहब। बोल रहे हैं बात दम हो जाएगा बात अरे बहेगा तब तो घाव टेंशन छूटेगा। तो हो जाएगा ना टेंशन के अरे कैंसर नहीं होगा बाबा, पूरा छूट जाएगा। आइए एक फका मुड़ी दो रे इसको। लीजिए खाइए। मरीज जी लीजिए। ये क्या किया रे? अरे खाइए ना, इसका बिल ये बैठा देंगे ये 300। टेबलेट है, एंटीबायोटिक टेबलेट। अगर 300 रुपया हो गया। अच्छा चलिए 100 दीजिएगा। आइए उस बगल से आइए। डॉक्टर साहब इस पेशेंट को हमको चेकअप करने दीजिए ना। ओ ठीक है, ऑपरेशन थिएटर में ले जाओ इसको, ऑपरेशन थिएटर में ले जाओ। आइए डॉक्टर साहब जल्दी आइएगा। पहले इसको पानी चढ़ाओ, पानी चढ़ाओ पहले पानी? इसको। हाँ। लाइए लाइए, पहले बार हमको मौका मिला है डॉक्टर साहब। 500 रुपया इसका लिख लेना। 500? हाँ 500। चलिए हमको बोला है डॉक्टर साहब आपको चेकअप करने के लिए, चीर फाड़ करके इसके बाद जो है ना घाव को बहा देंगे। ना ना हम ये सब नहीं कराएंगे चीर फाड़ वाला। अरे घबराइए नहीं, एक बार में ठीक कर देंगे। आइए ऑपरेशन थिएटर में आइए। बढ़िया से बढ़िया से, अगर नहीं होगा घाव छूटेगा तो टाका भी मार देना साथ में। ए क्या बोला? डॉक्टर साहब आप घबराइए नहीं, ये मेरा पहला पेशेंट है। वो पहला एजेंट है। हाँ, पहला। अरे एजेंट नहीं पेशेंट। अच्छा वही डॉक्टर हाँ, ठीक है साहब। जल्दी करो। चलिए इसका बिल बनाना पड़ेगा। डॉक्टर साहब डॉक्टर साहब हाँ हाँ क्या हुआ? ओ पोता के देखियो ना की भऽ गेलै यौ। डॉक्टर साहब कनी बेटा के देख लिया, हमर बेटा के बड हालत खराब या। क्या हुआ क्या हुआ? नहा देलियै या तखन से खांसी या छिक छिकी बंद नहीं हो रहल है। अरे छी छी काहे कर रहा रे सुगर नहीं। हट। हे, हमरा पोता सुगर किया कहली यौ? डॉक्टर जी के यहाँ डॉक्टर के घर छी। नहीं छी छी अरे छी छी नहीं करो ना। इधर आओ ए बुढ़ा, इधर आओ। की बात छियै? इधर आओ। सब ठीक। हाँ कहू की भेलै? अरे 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 डॉक्टर साहब, अरे डॉक्टर डॉक्टर साहब साहब हाँ, ये क्या की है? करै छियै? अरे ये की करै अहाँ? हमर बेटा के ना करबै, हमर खुद किया करै छियै? अरे जलवा तो इसी का होगा ना, जांच इसी को करेंगे इसका पहले। थपड़िया दो, डॉक्टर के घर हम डॉक्टर हिनकर पोता छै, हम हिनकर पुतहु छियै, घरवाली नहि। ओ madam sorry sorry sorry, mistake हो गया। हाँ मिस्टेक का फिर से कर देंगे पकड़िए हम। पकड़िए। हाँ दाबिए दाबिए। क्या बोल रहा है दिल आपका? दैया के दैया के डॉक्टर बसन कल है कि की कर रहल है के माय गे है या हमर बेटा सीरियस है, बेटा के बोलिए बोलिए क्या बोल रहा है दिल आपका? कौन चुप है? ओ मुंह में केला खाना है। अरे कौन चुप है? अरे जब ठेला my गे my बुढ़वा साहब कौन से पाई हमला दवाई कल तने गे। या डॉक्टर साहब टिपिए ना। हाँ अरे हमर बेटा के इलाज कर तू ना। और इलाज कर रहे कर रहे। अरे क्या हुआ है? ओ काहे बाबा पर से कुत्ता है का कर रहे हैं हाँ? अब डॉक्टर ने इंसान नहीं है। डॉक्टर का छोड़ है, किसने आपको डॉक्टर बना दिया? मेरा कंड को चाप दिया था। अरे बाबा किसने बोला हम डॉक्टर? हम तो डॉक्टर ये हमर बेटा परेशान है छिक करते करते। मैडम जी। हमर बेटा के चेक कर दियो ना। अच्छा चेक हो जा रहा है, चेक हो जा रहा है। चेक बाबू रे नहीं कह दिया गए हाय हाय हमरा क्या चेक करबै यार? अरे बात तो बराबर है, आपको चेक करे चाहे इसको बाप चेक के करे, ये मामला बात तो दोनों में कोई ना। बराबर है। अरे हमर बेटा आपका का खून मन उसमें खराब आ इसका खून उसमें। ये हमर बेटा का मन खराब है, हमर नहीं। दाबिए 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 हम का दाबिए, गुज गुज करेगा दाबिए हमने दाबू ना छी। बउआ आप दाबिए दाबिए अगला गीता लिए। दाबिए। अरे खींची नहीं करो। हाँ दाबो। मेरा के ई की करै छी? 80 80 80। हाँ खस्सी। हाँ अरे खसी नहीं। अरे अस्सी तुस्सी पियाऊंगा तुम्हारा रस्सी। हमरा पुताऊ के कंड में क्या चापने जा रहा है? अरे बाबा चेक कर रहे हैं। हमरा पोता के चेक करब ना। अच्छा अच्छा मैं आगे छी जेकरा हो यार चेक कर दो करा। जल्दी चल दवाई अच्छा, के ला ठीक देंगे, दम नहीं दुआ हो जाएगा। हां बाबू जी पूछो एक फका मुड़ी खाइए। मुर्गी हाँ ये एंटीबायोटिक हुआ। ये है हाँ, बाबा या क्या हुआ क्या हुआ? इलाज हो गया इसका। इसको चीर के टाका मार दिया। हाँ। लेकिन पानी नहीं चढ़ाने देता है ये। पानी नहीं चला दे रहे हैं। ई दूसरा जगह ऑपरेशन करके टाका मारेंगे। दूसरा जगह ऑपरेशन कर दिया। गाँव नहीं दिया। हाँ, ऑपरेशन हो गया है। डॉक्टर साहब मेन जगह पे चीर के और टाका मार दिया है। बुर्बक है, बुर्बक है, उसे नीचे ना चीरना चाहिए कि मेन जगह पे चीर दिया। नया नया है ना, सीखे रहे हैं। बुर्बक हमको मार खिलवाएगा तू। हैं? चुप हो, ये बात नहीं कहना। जी। की भेलै, की भेलै, की भेलै? अरे ऑपरेशन थिएटर में गए थे, ऑपरेशन बुढ़बा नहीं किया है। ऑपरेशन हुआ है इसका, अभी दर्द हो रहा है हाइड्रोसिन में। गई मैं गई। कौन से ऑपरेशन में गए हम? हाइड्रोसिन का पानी जो भर जाता है। घर में चीर देला। गल चीर देल गए। बाप रे बाप। बाप रे बाप। हाँ, हाइड्रोसिन के ऑपरेशन ने करवा के कहीं ने ऑपरेशन बदल दे। हे भगवान, ये डॉक्टर ने पागल है क्या? नहीं नहीं, दरअसल बात ये है कि हम जो है ना नया नया में सीखते हैं। सीख ही रहा, सीख ही रहा है। यानी कि ट्रेनिंग। क्या ए बाबा, ए बाबा, अरे हे हे, हाइड्रोसिन में से पानी गिर जाएगा, पानी गिर जाएगा, टाका फट जाएगा। अरे आप आराम करिए, इधर आइए। ये अलुआ बोल रहे हैं। आइए, एंटीबायोटिक खाइए, चुप ये बैठिए। बाप की अलुआ बोल रहे हैं। हे भगवान, ये कौन डॉक्टर बन के रही है? बाबूजी की हो जाइए ना। मैडम जी बताइए, बाबू चल चल भूकंप आ गया। अरे इसको बीमारी हो गया, इलाज करवाइए। बाबूजी, डॉक्टर जी बताइए। इलाज करवाइए। बाबूजी आप एक मिनट, ये कोनो डॉक्टर है, ये झोरा छाप डॉक्टर है। लोग के ठोकै छै, हम सब बुझ गेलिए। ये कन्या हम भागू। बेटा के इलाज नहीं करेबै रे बेटा। ये तो तीन गुना ऑपरेशन कर दे। आप किसको मन खराब है? हमरा बेटा के। अच्छा ठीक है, एकदम कंट्रोल। ए, इसको हम इलाज कर दें? एक मिनट, एक मिनट मैडम, सब सब पहले आ करू, आ करू। एक मिनट, एक मिनट। ए चंपा, हाँ आ इलाज के जरूरी। बाबूजी चलो चलो, ले चलो अपन बेटा के। साला ऐसा डॉक्टर के पास नहीं रहेगा अब। मार मार कर जो बुला दिया पेशेंट सब। सारा बात कहाँ का? तू ही तो ऐसा गलती किया है तो मार खाए हैं। नौकरी पे से हम सस्पेंड कर देंगे। You are under arrest. Shut up. हम आपको पर्सनल आदमी नहीं जाता है, जाता है दूसरा क्लिनिक में दूसरा डॉक्टर के पास। चोटा हरामजादा, हमको जाने दीजिए। नहीं कने त आइला हमर बेटा के इलाज की करबै ती बाबूजी, और हमरा बेटा के कुछ कह दी तब ई सब। अहाँ के तो कुछ बाद में कहते पोता के पहले तो हमरा मार दी, तकर अहाँ के मार ई दी। त चुप रहती है, कल के बड़ नीक डॉक्टर है। चलू ना कनिया, चलू ना, भेलै ना बड़ नीक डॉक्टर। ताहि दुआरे कनिया आब जाइ छियै अपन बेटा के कोनो नीक डॉक्टर से इलाज कराबै। कियो सब्सक्राइबर बाबू हैं, नीक डॉक्टर से इलाज करब तब ना ठीक होतै। या कि कोनो डॉक्टर के पास चल जेबै, झोला साहब के पास, अगर ओकरा पास जे जेबै त और मन ठीक की करतै, खराबे क देतै। ताहि दुआरे अहूँ सबके कहै छी, कोनो बड़ बीमारी हुए अपने सबके चाहे बाले बच्चा के, त नीक डॉक्टर देख के जाओ कि हाँ के कोन डॉक्टर सही इलाज करै छै। ई नहि कि कोनो झोला साहब के पास चलि जाउ कि और तबियत खराबे कर देत, और ओहि भड़ताल भरऽ पड़त और दोसर हॉस्पिटल में इलाज करा के बेसी पैसा लगबऽ पड़त। बच कर अबै एहन डॉक्टर से। चलू बाबूजी, बच चलू। के रहब।